होता है सर, लेट हो गया था, लेकिन कहते हैं ना सॉरी, कल से टाइम से आ जाऊंगी। जी सर जी, टाइम से पहले ही आ जाऊंगी मैं। अरे हाँ बाबा कहीं ना, ठीक है रखती हूँ, बाय सर बाय। दैया के दैया हो ये ठीक है कहल यार। आइए केना मर्दा बना है, जींस पहन ले है, शर्ट पहन ले है। ये ये चोरापट्टी वाली के वो ब्रह्मपुर वाला, छतरपुर वाली है की है बात? मतलब पहले देखे छलिए त टोकबो करे छलिए, आब त जेना बुझाय है कि कते बड़का अहाँ के गुमान भ गेलक, हमरा देखे छी त मुंह टेढ़ करे छी। एहन कोई बात नहीं छै, पहले बात ये है कि फ्री रह छलिए हम, लेकिन अब जब से हमरा सरकारी नौकरी भेलै टीचर के, तब से हम मतलब बिजी भ गेलिए, ताहि दुआरे केकरो भी टाइम नहीं दे पाबै छियै ना। आइए चोरापट्टी वाली त पहले साड़ी पहने छलिए, अभी जींस आ शर्ट मर्दा वाला पेर ले छियै। हाँ, कियाकि पहले साड़ी पहन के घर में रहै छलिए, लेकिन अब हमरा पढ़ाबे जाय के रहै के स्कूल, ठीक छै ना, टीचर छियै ना अब, त कनी हाई फाई में त रहना बनै छै। सरकारी नौकरी अहीं के लागल है ना ओइ टीचर में ना? हाँ सरकारी नौकरी वाली। आइए स्कूल में त बहुते मर्दावा सब हैत। हाँ रहता है। त घोघरी तारै छियै? अरे मैं भला वहाँ घोघ क्यों तानू? हाँ कौन वहाँ मेरा ससुर भैंसुर जो वहाँ घूंघट काटने जाओ? दैया दैया फ्रैंकली बात करती हूँ। आइए तो ओते मर्दावा में गाँव में केना नीक लागत हैत ये? अरे अच्छा लगता है सबके साथ बातें करना, बैठना उठना, चाय नाश्ता बड़ी अच्छा लगता रहता है। अच्छा अरे आप लोग जाने उसका मतलब क्या जानेंगे? आइए चोरापट्टी वाली तब पर ओढ़नी किया नहीं डाले छियै? क्या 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 ये कौन सा वाहियात बातें हैं? इस कपड़ा पे ओढ़नी अच्छा लगेगा, दुपट्टा अच्छा लगेगा इस पे? हाँ गई दैया ये हम सब तो साड़ी पहन के जा छियै, अखन का मुंह उघारू जाइत रहे त लाज लगैत रहे केना गाँव में चलू, आ यहाँ जींस पैंट पहन के जे चले छियै से ढोरबा बुआ नहीं कुछो कहैया ना? वो क्यों कुछ कहेगा? आ ढोरबा के बाबू जे चुनाल चाचा छथिन से। अरे भला वो भी क्यों कुछ कहेगा? दोनों देखो मेरा ससुर और मेरे पति मेरे ही कमाया हुआ पैसा पे पलते हैं, तो भला वो मुझे क्यों कुछ कहेगा? अरे भला ऊपर से जो मैं कहती हूँ वही करते हैं, घर का जितना भी काम धंधा होता है सब दोनों ही मिलकर करते हैं, बाप बेटा। ऐसी रहे छे तो अगनो में? अरे आंगन में तो इससे भी हाफ पैंट पहन कर रहती हूँ, क्योंकि गर्मी है ना, इससे छोटा कपड़ा पहन कर रहती हूँ। अरे मुझे उतना टाइम नहीं, मैं चलती हूँ ठीक है, फिर वहाँ से कहीं घूमने भी जाना है घर जाकर। दैया के दैया आइए लछतरपुर वाली केहन जुग आबि गेल है ये, ससुर के सामने में कोई हाफ पैंट पहन के रहल छे अपना सबके कनी माथा पर से साड़ी हट जाय है से लाज लगैत रहै कि केना चलू गांव समाज में, आ उ केहन भ गेलै। ठीके कहै लोग जब पैसा आवे लगे है ना तब पैसा आवे पर दुनिया के तेवरे बदल जाए, लाजो ख्याल आदमी बिसर जाय है, ठीके ना लाज भूल जाय ख्याल करे के केकरा कहै ससुर आ केकरा कहै भैंसुर। त चलू ओ नौकरी वाली मिलल कनिया, जिंदगी कोटैया बड़ बढ़िया, नौकरी वाली मिलल कनिया, जिंदगी कोटैया बड़ बढ़िया, ओ हमरा मौगी वाला काम बड़ा नीक लगैया, सारा धुआ बाप के बात हमरा तीत लगैया, बाप के बात तीत लागै, पूरा बाप के बात नीक लागै, हमरा तीत लगैया। कहै छै ने बेटा सब बात निकलि। सरकारी वाली जे हमर बहू भेटल हन त हम तहिया से घर अंगना के सबटा काम काज करै छी, हमरा ई काम करे में बड़ नीक लगैया। बढ़िया छौ, सब काम कर, बढ़िया छौ ने। आ तू की करै छा? हम तब के कब जल्ला छड़ जाबै छी माछ मारे ला जेबै। हां जल्ला में त सरियाब आय, आ जा के जे है डबरा में लगा दियन ताकि गरई फंसते में कबई फंसते, सौरो माछ पे फंसते। हां आ फंसा फंसा के लाभक हमरा बहू के तर तर के दिहा खाले। हां देह में हुब्बा होतै। हां खाली बहू के बात मानता तब ना नौकरी पर जेतै, तै दुआरे तो आ तो हर काम करे तू। हम अपना बहू के आवे से पहले जे है पूरा घर अंगना के काम काज क के तैयार भ जाइ छै, कियाकि हो जो सबके बेचारी ठीक छौ। तू कर, आब हम चलियो पोखरि दिस माछ लगबै लटियाइ जा, बीच बीच में लगा दिया के डबरा जत्तो मुना तत्तो लाभ ना दिबे तो आइ से की बहस छौ। बुझा बुझा के बुझा के हमर बात जना जे ओकरा पचै नहीं है का खराबी क जाय है तेना एते बुढ़बा खाओ खाओ क दौड़ैया, खाओ खाओ क आय बाबा बियल हम जाय नौकरिया त की करू, घर अंगना के काज नहीं करू। हां भरि थरिया के खाइ छी बना क, आ भरि दिन घर अंगना के काम करै छी, बस मेहनत नहीं पड़ै है का, आ तीनों पाल झाड़ के जे घूमै छी का, ई कोना भला बात है? नीक ना बात है का। अबैत होते हमर बहू, अबैत होते। आ नहीं जे काम कऽ के रखबै तऽ चारिटा बात कहब। कहाँ गए जी? आँय? क्या कर रहे हैं? अभी तक काम धंधा हो ही रहा है। आ गए जी। हाँ। तब तो बड़ थक गए होंगे। कुर्सी ला देते हैं, कुर्सी ला देते हैं। लाइए ना। आई। क्या कहते हैं, काम का प्रेशर ज्यादा रहता है ना, बैठिए। बच्चे लोग बहुत परेशान कर देते हैं। पानी लबै छी, पानी लबै छी। हले थी, हले थी। ठंडा ठंडा ताजा ताजा पानी रे पानी। डार्लिंग, मैसेज आ गया। किनका मैसेज है? सर जी का। अरे वो सर जी रहते हैं, कभी कभी हाय हेलो करते रहते हैं। सोच रहे होंगे पहुंचे कि नहीं घर पे, इसलिए किया अरे होगा। पानी लीजिएगा। ना जी ना, हो गया। ठीक। कहे कुछ नाश्ता उस्ता बनाए कि नहीं? हाँ हाँ बनाए हैं ना। क्या क्या बनाए? अरे नाश्ता के क्या बात करती हैं। अरे हम तो आपको जो है फेवरेट जो है मंचूरियन वो बना के रखे हुए हैं। मंचूरियन बना के रखे हुए हैं? हाँ हाँ। अरे देर किस बात की, लेकर आइए नाश्ता कर लेते, क्योंकि भूख लग गया है। तवा पर भूज दिए मंचूरियन को, समझे? हाँ। आपके लिए फेवरेट है ना, इसीलिए। मेरा कितना ख्याल रखते हैं। बुढ़ा कहाँ गया? बुढ़ा? हाँ? बुढ़ा गया है डबरा में तियार लगाने के लिए। अच्छा। हाँ, उसमें कवई फंसेगा, गरई फंसेगा, उसको बना करके बढ़िया से तेल में तैर देंगे। या आपके लिए जो है मसाला करिया के हाँ। मछली को झोरिया देंगे। हाँ। और तभी आपको देंगे भात पर खाने के लिए। ओ, ख्याल रखते हैं मेरा आप। हाँ। अच्छा, बहुत अच्छी बात। कहे क्या थोड़ा पैर हाथ जो दबा देते। लेट जाइए, लेट जाइए। मेरा काम ही क्या है, बहू के चरणों में जो है रहना है हमको। काहे कि बहू के चरणों में है चारों धाम। काहे ला जाएंगे हम तीरा धाम? वही तो बुढ़ा अनाप शनाप बोलता रहता है, कभी कभी उसको समझा कर रखना हमेशा। हम उसको समझ, घर मेरे ही कमाई से चलता है ना। हाँ? अरे सरकारी नौकरी वाली हम हुए से तो हम कहते रहते हैं अपना बाबू को। हाँ। कि मेरा बाबू सरकारी नौकरी वाली है और उसको तुम भूखा नहीं करो। और इस बात से मुझे देखकर गांव की हर औरत जलती है, हर औरत मुझे देखकर जलती है। अरे जलने दीजिए, उसी तरह हम उसको जलाते रहेंगे। मुझे कि नहीं, मोमबत्ती की तरह उसको गलाते रहेंगे। आइए लछत्तरपुर वाली, पहले 500 लऽ के जाइ छलियै तऽ एक झोरा सब्जी भरि के लाबै छलियै, अब बुझे 1000 में झोरो नहीं भरलै। से तो सही कहै छथिन। कते महंगाई भऽ गेलै, हर चीज में आगि लागल है। बाजार में जेना बुझाइ कि लुट्टी से बेच रहल है। ये पुराल दीदी, ये चौरा पट्टी वाली के ससुर है का। हे कक्का, हमरा मुंह में लगैया धक्का कक्का कहै छी। बाप रे, केना बात करै छी। कोनो बातो जे हिनका कहै छन तऽ उठे छथिन लड़ेला। कहलियन हाँ। एगो बात कहियन। कोन बात या बाजू ने? बुरा न ना लगतन? बुरा लागे वाला बात तऽ हमरा बुरा लागल, आ नीक बात है तऽ हमरा बुरा नहीं लागल। ठीक छै। कहलियन हाँ। हिनकरे पुतहु के सरकारी नौकरी छन से पूछै के अहाँके की अधिकार से कहू हमरा। अरे एहि दुआरे कहै छियन हाँ। कि महिला है, महिला जते साड़ी में निक लागे है, हिनकर पुतहु के देखे छियन हाँ। मर्दावा नहीं तो जींस पहिर ले, शर्ट पहिर ले, आ मन सर से नहीं करत रहे मर्दावा सब। हाँ, हाँ। चले छन रोड पर एको रति निक लागे छन। यहाँ कहथिन बेटी पुतहु जते पर्दा में रहे तते निक रहे है, आ उ जब पर्दा से बाहर भ जाए है तो ओकर कते इज्जत पर पड़े है। ओकरा नौकरी छै तऽ जना मन होइ छै तना अपन पेंट के चलै छै, अपन जींस पेंट के पहिरे आ जैक पेंट के पहिरे। एगो बात कही? हाँ, बोलू ने। तो पुतहु सबके है, आ केकर पुतहु ने काम करे है? सबके पुतहु के नौकरी है, सब पुतहु काम करे है। दीदी आज अपना सब नहीं जाइ छियै, बड़े बाजार नहीं जाइ छियै त की अपन इज्जत उतार के घर में जाइ छियै? ओकरा में अहाँ फैसिलिटी में सकबै हैं? ओकर से 40,000 तनख्वाह अहाँ के है, 40,000 तनख्वाह। एगो बात सुन लेथिन, आज एते बोलै छथिन ना। हाँ। एक दिन ऐसन होतन कि हिनकर नाक कटि जेतन ना, तहिया कहथिन कि हाँ ये बम्मा वाली, हाँ ये लछत्तरपुर वाली, अहाँ सब ठीके बात कहलियै। हिनका समझाबै दुआरे कहै छथिन कि पुतहु के समझैथिन। हमरा नाक कटि जेतै? की काम करै छै से हमरा नाक कटि जेतै? की काम करै? जतऽ ई नौकरी पर जाइ छन ओतऽ 10 गो छौड़ा मर्दावा से बतियाइत होतन, 100 कहानी होइत होतन, तऽ हिनका कोनो चीज के जानकारी छन नहि। अरे तुरी के लेडीज घर है ना हाँ। तखन ते 10 गो छाड़ा मुंसा से बतियाए लगै है। अहाँ सब कनिया आँखि से देखै छी सब? अरे हम सब सुनै छियै, देखै नै छियै। आ गांव समाज में नहीं हल्ला होय है। दीदी चलू बुढ़वा के समझैलो बे समझैले। हां ठीक है, कोई भलाई के दुनिया नहीं है। बाप रे बाप, सबटी हमर बेटा के बहसा देने छै। रोज बेरा चलै छी आ से पुटौआ के शिकायत हमरा कहैया। कखनो नीक बात हमर बेटा नहीं सिखेतै। जीन्स पेंट आ टी शर्ट सब नहीं पहनैले आ तब ओकरा नीक लागै छै। ई सब लोक के खराब तऽ लगबे करतै। आ से बहि के कखनो नहीं। आब जबै तऽ ओकरा बेटा के एते झाड़बै से हद से फाजुल झाड़बै। गुलाब जैसन बगिया में महक जाला गोरी, अरे कोयल जैसी बगिया में चाहक जाला गोरी। अरे अब आ गए? हाँ, बर्तन धो के आ गए। कह रहे थे कि हम जा रहे हैं, ठीक है? जा रहे हैं? हाँ। अरे कहाँ जा रहे हैं? आखिर हम तुरंत मंचूरियन चढ़ाएंगे, आपको गर्मा गर्म खिलाएंगे मंचूरियन। अरे नहीं, नाश्ता हम सर के साथ कर लेंगे। और बात ये है कि आज रात को ना मुझे हो सकता है तो थोड़ी देर भी हो जाए आने में। अगर ज्यादा देर हो जाएगी ना तो मैं वहीं रह लूंगी, रात को ना आऊंगी, सुबह आऊंगी, ठीक है? क्या कहे? सुबह आज रात के नहीं आइएगा ना? देखिए ये बात ठीक नहीं हुआ, ये बात ठीक नहीं हुआ। जनाना हो के रात के नहीं आएगा तो कितना बड़का बात हो गया। अरे तो क्या हुआ, अकेले हम घर में रहेंगे? देखिए तो अकेले रहेंगे। हाँ, एक दिन की बात है, वैसे भी आपके पापा है ना। हाँ, लेकिन बता रहे थे कि रात में तो स्कूल नहीं खुला होता है, तो आप रात भर वहाँ क्यों ठहरेंगे? बात ये है कि कुछ मीटिंग है थोड़ा सा, उस मीटिंग के बाद हम जाएंगे सर के साथ डिनर हाँ, करने। डिनर? ठीक है, हाँ, रात को डिनर करने जाएंगे। वो क्या होता है? मतलब खाना खाने, होटल 5 स्टार। बुझिए, घर के हाँ। खाना छोड़ करके आप होटल में खाएंगे? अरे नहीं, वहाँ पे जो होता है ना चिकन चिल्ली, टेबल पर कार्टून में घूमते हुए आता है, घूमते हुए। हाँ, फिर तंदूरी रोटी भी वैसे ही घूमते हुए आता रहता है, बहुत अच्छा लगता है होटल में। सामने में घूम के आता है। और बात यह है कि फिर डिनर करने के बाद हो सकता है तो हम लोग जाएंगे वाटर पार्क। वाटर पार्क? हाँ। देखिए देखिए, ये बात ठीक नहीं है, ये बिल्कुल बात ठीक नहीं है। क्यों, क्या हुआ? वाटर पार्क में देखते रहते हैं हाँ। कि मनसा या मौगी दोनों मिल के जो है चड्डी पेर के नहाती रहती है का। हमको बहुत खराब लगता है वो चीज सब, इसीलिए कहते हैं कि आप नहीं जाओ। अरे ऐसा कोई बात नहीं है, हम रात को जाएंगे ना, वैसे कोई देखेगा भी नहीं। हाँ देखिए, आप मेरी जो है कन्या हुई, मैं आपका जो है घोड़ा वाला हुए। मेरी बात मानिए ना, मुझे जाने दीजिए ना बेबी, मैं सोना। तो ठीक है, अपना ख्याल रखिएगा, ठीक समझे? तो मैं जाऊँ? ठीक है, जाइए। ओके, जाओ। Okay, bye bye baby. Bye bye. I love you. I love you. अरे I love you to है, अच्छे से कहो ना। I love you too. Bye, चलते हैं, ठीक है? मेरा इंतजार मत कीजिएगा, बाय बाय। मैं मंचूरियन खा के सो जाऊंगी। ठीक है, खाकर सो जाएगा, बाय। बुझिए बुझिए, कैसी बात कह के मेरी कन्या चली गई। आई वाटर पार्क में जाएगा, सर के साथ नहाएगा। हमको तो बुझाता है कोई बात गड़बड़ नहीं हो जाए, गड़बड़ नहीं हो जाए। बस रुकिए रुकिए, आ गई मैं। आगे छोड़ते हुए आ गई। बहुत क्यूट लग रही हो। Thank you thank you. आ beautiful लग रही हो आज। आप भी कुछ कम नहीं लग रहा है। हाँ। वो तो है। आप भी बहुत स्मार्ट लग रहे हैं, बिल्कुल हीरो की तरह। बोले कपड़ा रख ली हो? हाँ, एक सेट रख लिए हैं। वाटर पार्क में जो स्नान करेंगे। जी हाँ। आज हम लोग कहाँ कहाँ जाएंगे? पहले जाएंगे भक भक रेस्टोरेंट में। अच्छा जी, हाँ। वो हमने अपने पति से कह दिया है कि हम आज सर के साथ रेस्टोरेंट में जाने वाले हैं। अच्छा। हाँ। पति काम काज अच्छा से करता है कि नहीं? हाँ, बस वही घर का, और क्या करेगा। अरे तोरी बहिनी, ई तो ढोरा भैया कनिया छै, आ ई कोन मर्दाबा से मिल रहल छै? चलिए सर, हमने घर पे भी कह दिया है कि हम आज नहीं आने वाले, ठीक है ना? अब पूरी रात एंजॉय करेंगे अपने लोग, चलिए मस्ती करेंगे। अरे तोरी बहन, बुझक त केहन जमाना आबि गेलै। छी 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 छी। लोक से से परेशान छी आ मूसा से से परेशान छी, पूरा जाल के फाड़ि देलक हन। आ लगबै ला गेलू हन सब माछ भागि जाइए। बाप रे बाप, एहन नहि देखलू हन। गेलू शौक से लगबै रे ढोरबा। हां बाबू अमना की कहै छ? बैस त बौ के किया ने समझाबै छी? कथी समझेबै? कपड़ा लत्ता पर एतेक जींस आ टी शर्ट पहिनै छौ से। हो बाबू, तऽ सरकारी नौकरी करै है, आइ काल्हि के जुग के उ फैशन भेलै, उ जे पेड़ कने जेतै तऽ मैडम मैडम लोग कहबे नहि करतै। बाप क्या हुआबै के तोहर my के टी शर्ट पहिनाल को हन है से तोहर बौ पहिनै छ। हां हो बाबू, my तऽ गोइठा ठोकै छलै, हमर बौ नौकरी करै हन तऽ अंतर नहि भेलै? आइ बाप के हुआ अंतर भेलै हन। जकरा नौकरी रहै छै से साड़ी पहिन के नहि जा सकै नौकरी करै ले। है तू है हमरा सिखबै छ रे। बुझक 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 हमरा तो तू बिना मतलब के डांट दै छक। ए ढोरबा ओ मनसुखा ठीक छै ठीक छै। इएह सब सिखाबै छै घरवाली के? हैं इएह सब सिखाबै छै? कथी सिखलियै ने बहू के रे? आँय केहन का हमर बहू सरकारी नौकरी कर रहल हन। अरे तौर तरीका सिखाही, कहीं साड़ी वाड़ी पहिरतौ आ उ तऽ उ कक्का तू तो कहै छल कि हमर पुतहु नौकरी करैया, नौकरी करे जाइ है कन। अरे देखलियै कौन सा मर्दावा छै, दूसरा मर्दावा अनचिन्हार, ओकरा मोटरसाइकिल पर बैठ के हंसी उसी करते हुए गेल हन। अरे तोरी के बाप रे बाप, सुनै छी रे ढोरबा? रे सुनै छी? अरे उ दोसरा कोनो आदमी दोसरा कोई के उ हमरा घरवाली के सर भेलै। बाप रे बाप, सर अल्लाह के पजिया के जते रे, पजिया के बैठते। एकदम सही बात, पजिया का पीछे बैठ के आलो कमर में जे हाथ दै है जेना मियां बीबी हाथ बाप रे बाप। नहीं नहीं पजिया नै छलै, हाथ चल छलै। बाप रे बाप, ई की सुन रहली हम? ई की सुन रहली? सुन रहल छी? ई त खराब बात भ गेल, ई त खराब बात भेल। कोई बात नहीं, जाओ। अरे यहाँ पे सब लोग हैं, आपको कहना चाहिए दिमाग उमाग है कि नहीं है? मेरा मोबाइल तो छूट गया, उस बेड पे रखा हुआ है। आपको बोलना चाहिए ना कि आपका मोबाइल छूट गया है। हाँ कहिए था, हम लोग जा रहे थे रास्ते से वापस आए क्या सर? अभी तक तो हम लोग मीटिंग में बैठ गए होते। एक मिनट रुकिए सर, मैं मोबाइल लेकर आ रही हूँ। ठीक है, जल्दी के चक्कर में छूट गया। ठीक है बाबू, सोना जल्दी लेकर आना। मार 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 मार। देखो देखो मुंह कैसे कुप्पा खा दे बाबू, हमारा सोना तू कभी रे। अरे सारे हम उसका हेड है, हेड सर है। कथी है? कथी है तेरे? शायद तुम भूल रहे हो, मेरे ही वजह से इसको नौकरी हासिल हुआ है। कैसे कैसे करके फर्जी सर्टिफिकेट बनवाए, मोटरसाइकिल लेकर पटना दौड़े, पटना से यहाँ घर दौड़े, कितना का तेल जल गया, तब जाके इसको नौकरी दिलवाए हैं। मेरा कॉलर पकड़ लिया, गिरवान पकड़ लिया। तो तू जे पेट्रोल के पैसा तसील कर रहल छोकरा से? वो बात नहीं है, ये मेरे साथ रहती है, आती है जाती है, काम करती है, इसका मतलब ये नहीं कि गलत है। चलो तो सोना बाबू कहिएगा, सोना बाबू, सोना डार्लिंग, सोना डार्लिंग का मतलब अरे प्यार से कहता है सोना बाबू। सोना कहते तो हमरा कहते, हम ओकर से भेलिए, यहाँ के किया कहते? अरे तो अहाँ के ओते ज्ञान हो से अहाँ कहबै सोना बाबू? ज्ञान नहीं है हमको। हैं डार्लिंग, चलो ना स्विमिंग पूल में स्नान करना है। अरे कुछ नहीं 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 नहीं, क्या हुआ? पकड़ लिया आपका ससुर बड़ी कस के। हाँ, भगवान जी का काटल चले जाइए ना तो वहाँ पे फोड़ देगा सीधा। हाँ, गाड़ी के छीन ले, गाड़ी के, गाड़ी के। हाँ, जा चाबी सब छोड़ के। ठीक है, नहीं नहीं हम जाते, हम जा रहे हैं। अरे हम भी चलेंगे साथ में। नहीं नहीं, तू कहाँ, तू कहाँ? अरे नौकरी करबे ना, आपको कहीं नहीं जाना है, नौकरी जाया भार में, नौकरी करे जा, अपने नौकरी करबे तो घर के ना चलता है। ये तोरा पट्टी वाली, अरे किनको लाज लिहाज नहीं है? कथी के लाज लिहाज? अरे मिथिला के बेटी छी, मिथिला के नारी छी, साड़ी ताड़ी छोड़ के ई कथी पहनने छी? किनको अहाँ के शर्म नहीं लागैया? ससुर या सामने में बाबू तो खड़ा है, गांव घर में अथी भैंसुर सब देखे था, एनाहिते हाथ निक लागैया। नौकरी हम करबे कि नहीं करबे? नहीं कैला आज दिन के बाद अहाँ के नौकरी नहीं करे के है। हम अपने मर्दवा भोका काज करबै आ यहाँ के घर में रखबै हम। एकदम सही बात, सही सोचा, एकदम सही सोचा। अब अकल एलै छोटा कहीं के रे अब अकल एलौ नहीं हन मनसुखा सही देखै कहलक छी केना घर द्वार चले हमहूँ देखै ओ ठीक छै ठीक छै देख हाँ, लेबै हम चले एबै। केना ने घर द्वार चलै छै नौकरी अहाँ सब अहाँके नीक बड़े चलतै। मतलब कथी उदाम चलबै यहाँ आँय ना कटबै हमर के हमर बाप के बाप रे बाप एहन नहि देखलहुँ हन बाबू पुतौआ के हाँ तू दूटा जोड़ा बैल खरीद उएह बैल के जे हम खेती में जा कादो करबै आ उएह से रुपैआ कमेबै आ बहू के घरे में रखे के है लेकिन नौकरी पर ठीक छै दूगो बैल खरीद दै छौ बियाह से हर जोत जोत के आ कमाइ के छै बियाह से। कियाकि हम सब इज्जतदार खानदान के लोग छी इज्जत बचा के राखब से नहि ने बुझाइ छौ तोर कनिया इज्जत की होइ छै से। तें दुआरे अब समझा के रखबै अभी हमरा मनसुखा दिमाग खोलि देलक हन एकदम सही बात। हमरा पर से विश्वास पैसा नहि होइ हटा छै। देलक हन हाँ हमरा पर विश्वास नहि हाँ भाई अब जेनाहिते कहलियै तेनाहिते हम करबै एकदम सही। देख वैसे भी ना घर के कन्या घर में पर्दा ही में निक लागे छै आ घर से बाहर गेलो घर के चौखट नंघल तो सुनी उन से दून हो जाए छै बुझली ना ना कट जेतौ पा गिर जेतौ कतौ अब होके जाही नहि नहि रहबै। देबै अब खुद अपने कमा के खियबै हाँ। बाबू हाँ चलो छियौ। जाई चल चल लऽ घर में जा लऽ जा देखलियै दर्शक बंधु अपने सब देखलियै आय यौ सरकार बहू के नौकरी भए जाय के मतलब ई नहि ई कोनो मर्दबा छा संगे जे है मोटरसाइकिल बैठे के घर दौड़ करतै इधर से इधर उधर से उधर आय घर वाला कोनो वैल्यू नहि यौ सरकार औरत होइ है घर के इज्जत घर के पर्दा के चीज होइ छै जते सेपरेट रहै छै घर में ओते नीक रहै है नौकरी करै है तऽ ओकरा जे है गाइडेंस करियौ ओकरा पर ध्यान रखियौ जे कहाँ जाइ है कहाँ उठै है कहाँ बैठै है ई नहि कि उदामे छोड़ि दियौ सरकारी नौकरी तऽ करै है एनाहितेमे खराब भऽ जाइ है औरत सब नहि तऽ खराब भऽ जाइ है ताहि दुआरे जेहन हमर बहु केलक तेहन काज अपने सब नहि करब।